भाभी, अब न जाने मैं तो चलती चलती जंगल में आ चुका हूँ। हाँ देवर जी। हे भाभी, न जाने अब मुझे भी चला नहीं जा हाँ रहा। देवर जी। क्या हुआ भाभी? देवर जी। हाँ भाभी। मुझे पेट में थोड़ी थोड़ी दर्द कर रही है देवर जी। क्या आप आपकी पेटों में मीठा मीठा दर्द हो रहा है? हाँ देवर जी। भाभी माँ, मुझे क्या करना होगा भाभी माँ? इस जंगल में कहीं भी कोई दवाई का उपलब्धि नहीं है। मैं जंगल में क्या कर सकता हूँ भाभी माँ? देवर जी, कोई टोला पड़ोसा में ढगरीन माँ, ढगरीन माँ होगा, उनको बुला कर ले आओ देवर जी। ए भाभी माँ, हाँ देवर मैं जी। अवश्य लाऊंगा। जल्दी जाओ। ए तोरे को रोना ये भाभी, आए घर से निकाली। हे घर बसनी काली एलियै आहा महु जईबा डागरी ना दू। हाँ देवर जी जाओ। वरी भाभी माँ, आप इसी जंगल में यही पैर के नजदीक में आप थोड़ा देर आराम। अनीस, मैं तब तक चंपापुर नगर से डगरी माँ को अवश्य ही बुला के लाऊंगा। ठीक है देवर जी, जल्दी ही जाइए। और आइए इसी देवर भाभी के मिलन पर खुश होकर के आयुषी कुमारी, जो कि छोटी सी बच्ची है, आइए जिनके ओर से श्रद्धा के साथ 21 रुपया का पुरस्कार है। आइए भगवान से विनती करता हूँ कि उन बच्ची को विद्या की भंडार दे और उनके पूरे परिवार सकुशल शांतिमय रहे। तो मैं चलता हूँ यहाँ से डगरीन को बुलाने के लिए चंपापुर। मैं इस अवस्था में मैं अपने भाभी माँ को कभी नहीं छोड़ सकता हूँ। हे माँ दुर्गा, हे भगवान, आज मेरी भाभी माँ का इस जंगल में रक्षा करना। मैं डगरीन के पास जाता हूँ, मैं अवश्य डगरीन माँ को बुला के लाऊंगा। हे यहाँ मौसा आ जैते हो भैया जी, हे डागरी ना तू वारा हो जैबे, हे डागरी ना तू वारा हो जैबे, आ चली जैबे हो चंपा पुराना घर। मैं आ रहा हूँ भाभी, तारा बारा आ मरने हो भैया सा, हे चंपा पूरा नगारा हो जुमानाऊ, हे चंपा पूरा नगारा हो जुमानाऊ, यहाँ ला गई हो चंपा पूरा नगारा। डगरी माँ, ओ डगरी माँ, डगरी माँ, मैं दुखिया अभागा हूँ माँ। बुढ़िया का बुखार अरे। लागल छे। जब दुखिया छी तब मुखिया के दुआर पर जो ने हमरा दुआर पर भोरे भोर कथी लिए लिए की बात छिए? इसमें कोई मुखिया का काम नहीं है डगरीन माँ। इंदिरा आवास दतो जो ने रे। हे डगरीन माँ, न जाने मैं एक भिखारी हूँ, मेरे पास तन पे बस्तर नहीं है, खाने के लिए अन्न नहीं है। मेरे भाभी माँ को जंगल में बालक पैदा होने वाला है। प्रणाम डगरीन माँ। खूब खुश रह, खूब खुश रह। की बात छिए रे बाबू, क्या कहने छी तू? डगरीन माँ, अरे नुनू, मेरे पास बहुत बड़ा मजबूरी है। मैं इसीलिए आपके सामने रो रो के आ रहा हूँ, रो रहा हूँ डगरीन माँ। की बात छियै, कतऽ छौ भाभी माँ तोहर? मेरे भाभी माँ जंगल में है, चलो ना आज मेरा मदद कर देना माँ। ठीक छै, चल। जब सुबह सुबह एली तऽ जेना फट छै। चल, कतऽ छै? चल, जल्दी चल। चलो डगरीन माँ। आय भाईजी हो चाली भेलियै बीजू बन जंगल बे होना। ओ भाईजी चाली भेलियै बीजू बन जंगल बे हो। चलो ना माँ। सखिया चाली भेलो हे बीजू बन जंगल बहिना हे ना। सखिया चाली भेलो हे बीजू बन जंगल बे होना। हे डगरी लहला गई बीजू बन जंगल में ना। डगरी लहला गई बीजू बन जंगल। डगरी माँ। कहाँ छौ, कहाँ छै रे? यही पैर की नजदीक देखो, मेरी भाभी माँ है, जाकर देखो माँ। हमे जाइ छियै, तू एते रही है। ठीक है डगरी माँ। ठीक छै, तू अंदर नहीं अभी। कहना चाहे दुल्हीन, कहना चाहे बेचारी। एक माँ, एक माँ। रे नुनू, रे रे नुनू। हाँ डगरी माँ। अरे बच्चा के पखा में सटल छौ रे। क्या? एक माँ गे गे भाई को की बुढ़िया गे। क्या डगरी माँ, बच्चे तो सही सलामत है ना? अरे सुनी ने, बच्चा तो सही सलामत छौ। एहि जंगल झाड़ छै, सुनली? एहिठाम से जल्दी जो, कोनो टोला पड़ोसा पर से आगि के व्यवस्था कर। आगि के अगवा पछुआ के डर छै, आगि लए जल्दी जो। क्या बच्चे के लिए आग का व्यवस्था है? आग लाना पड़ेगा। आगि नहि लाबी तब जंगल छियै, अजवा पछुआ के डर छै, जल्दी आगि लगा जो। हे डगरी माँ। हे दुल्हीन। मैं ना जाने एक माँ, एक आपके ऊपर भाभी को छोड़ के जा रहा हूँ आग लाने के लिए माँ। जो नहीं तब तक हमें छियो नहीं छिना, जल्दी आ। हे भागले में आ जाते हो भैया जी। हे बउआ छातारा दुनिया हो जैते। हे बाबू छातर दुनिया हो जैते। चाली भेलै हो टोला न हो परोसबे। हे भागल में चललै बाबू सा टोला ने हो रोसा चललो। हे टोला ने हो रोसा चललो। चली भेलियै हो टोला ने रोसवे ना हे की हो। बाप रे बाप, की कहब, एतेक परसौती हम करबेलिए, एहन परसौती हम कहियो न करबेलिए। एक तऽ भिखमंगनी छै आ तगड़ा बेटा भेलैए। हंसै छै तऽ लाल गिरे छै आ कानै छै तऽ मोती गिरे छै। हो मास्टर साहब। एगे ई खूबी छै गे। ई खूबी छै। अगर एकरा छोड़ि दै छियै जंगल मे तऽ भए सकै छै बच्चा के मारि तारि देतै। से नहि, हमरा कलवा वाली के सात गो बेटिए टा छै। के छियो कहरा वाली गे? कलवा वाली हमरे पड़ोसनी छियै। तोहर सखी छियो गे? हाँ, सखी छियै। अच्छा। ओकरा राति में एगो नकचिपी छोरी भेलैया, बुझलह? हाँ। ई छोरा दए देबै आ ओ नकचिपी बदरा लए के एकरा के दए देबै जंगल में। ओ फेर बदल करबी ने गे? तब नहि करबै तब एहन सुंदर बच्चा करा रहतै अछि ने। अच्छा अच्छा। ऐ बहिना हे चाली हे भेलौ सखी के दुआरिया हे ना। सखिया चाली भेलौ हे सखी के दुआरिया हे ना। सखिया चाली भेलियै हे सखिया दू हरियो हे ना। बहिना चाली भेलियै हे सखिया दू हरियो हे ना। ऐ बहिना चुमी गेलो हे आजू दिनमा हाल गेलो हे ना। सखिया चुमी गेलो हे सखी के दुआरिया हे ना। सखिया जुमी गेलियै हे दहिना। कने गलक हे? अरे छोरा चितबा, कने गेली रे? एगे की कहै छी दादी के? पट है ना या ना करिया है ना, जल्दी है ना या, किस्मत चमक गेलो है ना या। दादी के अरे नुनू, गोर लागे छियो, गोर लागे छियो। खूब खुश रह, खूब खुश रह। एगे कथी ले भोरे भोरे ली दुआर पर, की बात छियै गे? भोरे भोर एहि लए एलियो। ए बुढ़िया, ओ ने घसे करो, फकरा ने गम कहै छौ। करिया ना तर फकरा रे महक छै, कर पिटा जन पिटा छोड़ारी। सुनी ने। एगे की भेलै? कोई छेबो करो देखी दरवाजा पर, कोई छेबो करो। हमरा दुआर पर के एतै गे? तो सुनी ने। हाँ। एगो पेशगुप्ती गप छै, पेशगुप्ती। की गप छै कहबी तब ने। ओ कतऽ गेलो कलवा वाली, कतऽ गेलो? घर में छै, घर में दाय के तेल आर दै छै। बोला जल्दी, बोला जल्दी, बोला, तोरा नहीं कहबो करिया तू। कने गेलियै ये? तू लबड़ा। आदरणीय कुम्हनिया जी, है ना आबू, है ना आबू। कने गेलो हे? प्रणाम दादी, प्रणाम। खूब गोर खुश लागै रह। छी। सुनक ने, कहलियै की? की? आइ कोई बात जानै छो? की? भोरे भोर गेलियै जंगल में परसुती करबै ले। अच्छा। एगो भीख मंगनी के बेटा पैदा भेलै। हाँ। बाप रे बा, हंसै छै तऽ लाल गिरे छै आ कानै छै तऽ मोती झहरै छै। अच्छा। तऽ सुनक ने, ई बेटा तू ला ला। ठीक। आ उ बेटी दे दा जल्दी। ये मैं चलू ने, हमरा तऽ 7 गो बेटी रहे, फेर रात खुन बेटिए भेलै हमरा काल्हि खुना। आ तऽ वएह ने। चलू चलू। जल्दी। चलू। चलू। दए दियौ हमरा, अहाँ लए लिअ हमर बेटी। आ ई बात ककरो कहिहक नहि। ककरो ने कहबै, अहूँ ने ककरो कहम, कहि दै छी। हमे ककरो नहि कहबै। सुन ल, जल्दी लाबऽ, जल्दी लाबऽ, ब्राह्मण सा देख ले। ठीके छै। है ना आबऽ, है ना आबऽ, है ना। सुनी नुनू, हरे नुनू। एगे एकरा की समझबै खाय लागी? ओकरा एकरा दिहे। सुनबा तू की की खेबहो? की खेबै? बढ़िया बढ़िया चीज खेबहो ने तऽ नुनू पोसल जेतऽ। अच्छा। साँझ के जे छै, हाँ। 3 किलो मौसरी के दालि पीबिहो। 3 किलो बे? मौसरी के दालि 3 किलो साँझ, 3 किलो दोपहर। सुनला? हाँ। आ ताहिके बाद ओहो से जब नहि नुनू फूलता तऽ ओकरा लाल तेल लगैहो। हैया देखै छियै, एगो माताजी के तरफ से 21 टका पुरस्कार देलकै ये तेले लगबै लए। आ जनसन पाउडर दिहो, जनसन पाउडर। ठीके छै यौ माँ, अहाँ एबै ने, जानै छियै, अहाँके हमे जरा लगा के साया साड़ी ब्लाउज देब। अहाँके- घूरि फिर के आम। सुनक ने, अलगे रह, देह में गुदगुदी लागै, अलगे रह, जाओ ने। ठीके छै यार। जा, जल्दी जा, ककरो कहियो नहि। तब कहै छै ओ कोढ़िया के छछरौआ साड़ी नहि कीन के दिए, छछरौए साड़ी दै छै। ऐ बहिना हे चाली हे भेलौ बीजू बना जंगल बेना, बहिना चाली भेलौ हे बीजू बना जंगल चलो हे ना। आई सखिया यहाँ लागै हे बीजू बना जंगल लागै हे ना, बहिना जुम गेलो हे बीजू बना जंगल जुमलो हे ना। हे बेचारी। हे बेचारी। हाँ लगड़ी माँ। हले अपना बदरा का पकड़ो, हम जेबे, हमर माल जाल ओहिना खुट्टा में ढाठल हेतै। ढगरीन माँ, क्या है? हले अपना बदरा का पकड़ो ने। ढगरीन माँ। हाँ हे बेचारी। क्या चीज है, लड़का है या लड़की है ढगरीन माँ? बाप रे बाप, लड़की छियै हे, बड़ा सुंदर छ, बड़ा सुंदर छ लड़की। क्या, लड़की है? हाँ हे बेचारी। चलिए ठीक है, दीजिए। हला है ना आब, उठ ने हे। बाप रे, तऽ पसरि गेलै। हला पकड़, बढ़िया से पकड़, बढ़िया से। आ ने सुन, तोरा तक कोई नहि छै समझाबे बुझे वाली छ? हाँ ढगरीन माँ। है ना आब, अखन जे छै दाय के घाटे छै, बुझलो? घास से जे घा, दाय के घाटे छै। हाँ। बढ़िया बढ़िया चीज खेबो तो जल्दी घा छूट जेता। बता दिया। क्या? हे देखो, सबसे पहले जब भिनसरवा है तब भिनसरवा हाँ। 3 लोटा के पानी पीबी हो, सर्दी भागल रहता। अच्छा। आ जब खेसारी के साग खइह आ ओहिसँ घा चोखा जेता। हाँ। आ ओहो से जब कनिया नहीं ठीक हेता त कदीमा के सब्जी खइह, कदीमा के। माँ। हाँ। आपका क्या नाम है और कहाँ घर है? हम हमर नाम गाम से तोरा की मतलब छै बेचारी? नहीं माँ, बता दो ना। आँय? बता दीजिए ना कहाँ है। हमर नाम कथी ले पूछे छो, चलि जा तू। नहीं, हमरा जाय ले दे। मेरा देवर जी आएगा तो मैं आपको देवर जी को मैं क्या जवाब दूंगी? ओ तो नाम ठकान पूछे ले चाहे छो। हाँ माँ। त हमर घर भेलै ओते क्या? चंपापुर। अच्छा। आ हमरे नाम छियै कुमनिया। क्या? डगरी ने, डगरी ने। अच्छा। चंपापुर के छियै, डगरी नाम छियै। हमरा जे छै हाँ। बढ़िया से इलाम दए दिहो। ठीक है देवर जी, लगा कर मैं अवश्य भिजवा दूंगी। जाइ छियै। ठीक है माँ। इमली के चटनी खैया, इमली के, इमली के।